ए जिला जवार गांव टोल टोला मोहल्ला सब बेच जा जाए। ए जिला जवार गांव टोल सब बेच जा जाए। नहीं होय केकरो त घर वाली से बेच जा जाए। कबाड़ा वाला ए कथी सब ले छो? कथी सब बेचे के आओ ना मालकिन। कथी सब बेची छो ले छो? सब चीज बेची छियै, सब चीज किनै छियै। हां लोहा प्लास्टिक, लोहा प्लास्टिक, आदमी टूटल फाटल बुढ़िया जुआन बउआ बुच्ची सबके। आदमी हां आदमी के ल लै छियै। त या लो हमरा माई के किन लो। हे कोनो काम धंधा नहीं करी है। एकरा में आधा किलो प्याज से बेसी नहीं दे। नहीं हमरा 1 किलो दा। 1 किलो के नहीं है। हमरा माई के किलो बेची छी हां। तो बुढ़िया कोनो काम धंधा नहीं करती त नहीं बेच लिए। कैला अहूं कोनो काम धंधा नहीं करछी, अहूं के बेच दो। हां ल ल एकरा। आ सुन ना, एकरा में एक पसेरी देब। हां हे हम नहीं बिकाय वाला छी। बेचे दी ना, बेचे दी। हां नहीं बिका दो, बेच दै छी। एक बात कहू, हम त एक पसेरी एकरा में एक बोरा। हां हम दुनु नहीं बिकाबै, बूढ़ है त एकरा बेच दो। सुनो ना, एकरा में तो आधे किलो होता है, आहा में एक पसेरी उन्नी एक। सुनो ना, एकरा ला ला 2 बोरा दे दिहा। 2 बोरा के धन नहीं है वो। की कहियो ससुरा से के बैठल नहीं रहना। ससुरा वो हैं माई एकरे मुरे ताक बैठ रहल छियै। हम त की कहै छी, सब कह के किन लै छी। त सब कह के ना का रखवा कत मुरी पे। नहीं कबाड़ा है, कबाड़ा में एगो गोदाम है। त जवान वाला कबाड़ा छै? जवान वाला तो नहीं, एगो कते बढ़िया। सुन ना, कैसे बिकाइम से फटाफट कहू ना। या या है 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 आ ई जाय से गइल के एतबे होय। त कथि भ गेलै? हमरा ठोसगर सामान चाहिए, लोहा लकड़ जाय से। हमरा ले ई है, ई है लेबे त ला। त आधा किलो से बेसी नहीं होय। ई प्लास्टिक नै छै त? प्लास्टिक त लै छियै। कोन वाला? आ कोन वाला प्लास्टिक होय छै? पानी के बोतल छी एते रखले। पानी के बोतल नहीं लै छी। त कथि लै छै? सोना लै छै? आ सोना केहन आदमी सोना कहीं बेचलक या? आ सोना ले लेबी है से? ते सुथर मुंह है, कादन सोना। सुथर त नहीं है। कथि कर छियै या? वा तोरा दाई के बेची छी। हमरा बेची छी, बेची छी। हटा हटा जल्दी। तोरा मतार के बेची छी, हटा दिया। ए हमरा मतार के तू बेच लेबी गे? आ तू हमरा माई के बेच लेबी? बेच लेबै। बेची त कथि दे, कते दे तू दाम? एना कर ले बउआ। हां बउआ, तू जाय से त अपना मतारी के बेच, ऊ जाय से अपना मतारी के बेची जाय। हम अपन मतारी के नहीं बेचबै, बुढ़िया के ला। ए त ये बेच ले ना, दुन्नू के बहुते ढौ। एक पसेरी होता हूं। हां दिन में जाही वाला है, ऐसे मन कवारे में चल जाती। जो जो ओए खा ला देती हमरा। तोरा मतार के बैठा दै छी उठा के। हां केहन बात बोल छी? सुना ना, सोना चांदी रखले छी 3-4 किलो लेबो? 3-4 किलो? हां 3-4 किलो ला लेबे की? मुंह चिकन छो, आईना में कबा जे मुंह देखै छ थुथ ना सोना लइया। एक हफ्ता पर एक बेर देख लै छी। प्लास्टिक लेबा बोतल पानी वाला? प्लास्टिक के बोतल नहीं ले। जे फुटकाई जैसा ई। आ ओना केला बजै छी? त केना बोलो? टोला मोहल्ला में आइ छी त कथि बुझै छी? हम कोनो आइ छी आबै छी टोला मोहल्ला में। चुस्की ले रहल है। नहीं ले भाई बुढ़िया के। बुढ़िया नहीं हो बेसी चले वाला। ए ई देखा गेलो कई लीटर पानी में डूबी हा उ गई हो से। हां कनी मजाक ही करी त सारा पता चल गेलै। इनकारा के जाय छै कते दाम रखने छियै? ई देखै छै थुथना तोड़ देबो अही लका। कवारी वाला छै त कवारी जे कर रहा। सुन एगो बात हम कहै छी। सुन बउआ, जे है से एकरा सब के झंझट छोड़, आ एकरा में जे है से 1 बोरा प्याज देबो। 1 बोरा? ई देखै छै ना में? आया आबा कथि बुझै छियै? कथि की बोलै छियै? कवारी वाला छौ तू। आ आ के बारे में मार कबाड़ा वाला बोलै मजाक करही त मटिया के लाता। कथि भेलिया? कथि भेलै? कथि कथि भेलिया? कनी एकरा देखलियै जे कते पानि में है, कनी मजाक करे लगलै हमर सास बिकाय वाला लगलै ई हमरा दीदी के अथी कर। सुन सुन पहले बात बल कथि कहे? एकरा में हमर में कोनो एकरा में एक पसेरी है। नहीं नहीं हम हमर बात सुना भैया, सुना के कोनो गलती। हां हां हम वो सामान उमान चोरा लेलके की? नहीं नहीं वो हम सोच के हमने कहली कि हां कहू त कथि भेलिया? कथी भेलै एकरा से कनका की मजाक करलिए मजाक मजाक में गले जे हम अपना सास के बेच दै छी वही लागी लगले हमरा दीदी के की नहीं एक बोरा प्याज में ई रे मरबा रे ई कबार की नहीं के आदमी के टोला परोसा में आके फेर एना हां आई दिन से फेर एक बोरा प्याज की नाम बिकाय वाला छी काहे बोला पर हम गलती कोनो भारी नहीं कथी करै छी हम नहीं सब कथी गलती गलती अरे तू आदमी के भेलू जैसे प्याज में कर छी आ दीदी गोर लगै छी दीदी नहीं दीदी गोर लग छी गोर लग छी ए भैया गोर लगै छी ए दीदी माफ कर दू गोर लगै छी माफ कर दो चल महिला के इज्जत करके निकल ए टोला में जाय दिन सब देखलियो ने निकल भाग भाग जल्दी भाग न जल्दी नहीं नहीं हम पूछै छी अहाँ सबके हां नहीं नहीं कोन जरूरी छलै कबारा वाला सब मजाक करऽ के नहीं उ कहै छलै बच्चा बूढ़ पुरान जवान सब के के आदमी कहूं बिकाई है कि लोहा लगा शीशी बोतल है के तो तू दा के बेच देबी क्या रे अभी तो सुधवा बनी छै तो तो हम मजाक के लिए ए तो कोना हम बिकाय जाओ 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 घर जाओ आज दिन से एहन काम न करो।